हेलो, अहाँ खूब खुश रहू बौआ, खूब खुश रहू। आम धर जाउ। बाढ़न हमरा घरसँ नहि केओ जायत। नहि यौ, ओहि मौगी तऽ हमर बेटाके बसमे कऽ लेने छै। की कहै छी, बेच दियौ। हँ हँ हँ, जएह दूगो पाइ एतै जाय दियौ। ठीक छै, खूब खुश रहू, खूब खुश रहू। हँ हँ, ठीक। यौ, आम किया बेच रहल छथिन? अरे की करथिन, एते सारा आम छै, एहन तऽ खराब भऽ जेतै ने, बेच देतै, 2-4 रुपया कमा लेबै। एक काज करू ने, अहाँ माँ के लऽ कऽ किछु दिन लए गाँव चलि जाउ, ओतऽसँ 1-2 बोरा आम लेने आयब। हमरा ने गाँव के आम खाय के बड मोन अइ। हँ, तऽ जे नौकरी कऽ रहल छै से छोड़ि दियै? तऽ 2-4 दिन के छुट्टी लऽ लिअ ने। अरे 2-4 दिन के सैलरी नहि कटै छै की? एतऽ जे एसी के हवा लऽ रहल छियै टाइम टू टाइम, ओकर की करबै? जे जायत गाम आ से खायत आम। अहाँ तऽ हमर पीछे पड़ल रहू, दुनू माय बेटा, क्यों ने हमर सुनैया।